आजुक दिन हमरा सब प्रभुक एकटा आओर अध्यायक लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हेँ। प्रभुक इच्छाक अनुसार तहन चलू आगाँ बढ़ू। प्रभु यीशु मसीहक दैहिक पुनरुत्थान मसीही विश्वासक एकटा कुंजी थिक। प्रेरितक काजक पोथीमे एहि बातक विषयमे बड्ड महानताक साथ वर्णन कयल गेल छैक बा एना कहियो बड्ड बढ़ि चढ़ि कऽ अध्ययन कयल गेल छैक। प्रेरणा दऽ रहल अछि कि प्रभु यीशु मसीह एहि शताब्दी के नहि मुदा सम्पूर्ण मानवीय कालक शताब्दी के महान अवतार छथि, अर्थात हुनकासँ बढ़ि कऽ आर दोसर केओ नहि छथि। समस्त कलीसिया मसीह के देही छथि, यहू बातक ऊपर प्रेरितक काज मे बतायल गेल छैक। मुदा दैहिक रूपेँ ओ उठावल गेलाह बा एना कहियो प्रभु यीशु मसीह अपन मृत्युक ऊपर विजय प्राप्त कऽ लेलखिन। आ हमरो सभक बता रहल छथि कि अहूँ सब अपन मृत्युक ऊपर विजय प्राप्त कऽ सकलहुँ हेँ, अर्थात अहाँ अपन आत्माके परमेश्वरक हाथमे दऽ सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, जँ अहाँक ज्ञानक चक्षु खुजल अछि ताहि बातक अहाँ खूब नीकसँ बुझब, आ बा जँ अहाँ ज्ञानक चक्षु नहि खुजल अछि तऽ हमरा संगे अहूँ प्रार्थना करू आ कहू, हे प्रभु, हमर ज्ञानक चक्षुके खोलि दिअ। तहन आउ एकटा प्रार्थनाक साथ आगाँ बढ़ब। हे कृपालु दयालु परमेश्वर, हे महान परमेश्वर, हे सर्वशक्तिमान परमेश्वर, प्रभु जी हम अहाँके धन्यवाद दै छी। प्रभु हमर प्यारके प्रभु जी अहाँ अक्षुण्ण राखू। प्रभु जी हमरा एम्हर उम्हर नहि जाय दिअ, आ हमर श्रोतो भाय बहिनीक प्रभु अहाँ एम्हर उम्हर नहि जाय दियौन, जाहिसँ प्रभु हुनका हृदयमे एहि बातक विचार सदिखिन उत्पन्न होइत रहैक कि हमर उद्धारकर्ता प्रभु यीशुए मसीह छथि, आर दोसर केओ नहि। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। हमर भाय बहिन, आजुक दिन हमरा लोकनि मरकुसक रचल सुसमाचार तकर 16 अध्यायक अध्ययन कऽ रहल छी। जेना हम अहाँसँ पहिनहिए बाजि चुकलहुँ हेँ कि हमरा लोकनि अब आखिरीमे छी। अध्यायक आलोचक सब कहैत छथि कि पद 9 और पद 20 आलोचनाक दृष्टिसँ हमरा लोकनि देख सकैत छी, मुदा आलोचना करनाइ बड आसान काज होइत अछि, मुदा तकर मनन करनाइ बड कठिन काज भऽ जाइत अछि। एक गोटे कहलखिन कि यौ, घर बनाबैमे देखियौ कतेक मेहनत होइत अछि, आ जहन लोक घर गिराबैत अछि नव घर बनेबाक लेल तहन देखियौ ओतेक मेहनत नहि होइत अछि। एहि बातक हमरा लोकनि एना बुझि सकलहुँ हेँ। यैह बात परमेश्वरक वचनक साथ अछि। जँ प्रभुक वचनक हमरा लोकनि बड्ड गम्भीरतासँ लेब तऽ हमरा लोकनि बड्ड नीक आ गम्भीर बातक अध्ययन कऽ सकलहुँ हेँ, आ जँ नहि लेब तऽ अनेरे किस्सा कहानी सुनि कऽ समाप्त कऽ देब सेहो भऽ सकैछ। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, अहाँमे सँ बहुत केओ हमरा एहिठाम पाती लिख कऽ एहि बातक लेल हमरा सभक उत्साहित कऽ रहल छी जे अहाँ सब परमेश्वरसँ प्रेम करनाइ आरम्भ कऽ देने छियनि आ प्रभुक संगे अपन जिनगीक सेहो जीनाइ आरम्भ कऽ देने छियैक। यैह बड्ड गुणकारी बात अछि। एकर मतलब यैह भेल कि अहाँक मनमे, अहाँक हृदयमे प्रभुक गुणवत्ताक प्रवेश भेनाइ आरम्भ भऽ गेल अछि। गुणवत्ता प्रभुक लग छनि। संसारक एहन कोनो गुणी बात नहि अछि जे हमर प्रभुक लग नहि अछि, अहाँक प्रभु यीशु मसीहक लग नहि अछि। हमर भाय बहिन, एहि बातक अहाँ बड्ड गम्भीरतासँ सीख सकलहुँ हँ। स्त्री ओहि खाली कब्रक ऊपर जाइ छथि। स्वर्गदूत ई घोषणा करैत छथि जे प्रभु यीशु मसीह मृत्युमे सँ जी उठल छथि। प्रभु यीशु मसीहक उपस्थिति सेहो हमरा लोकनि देखैत छी। प्रभु यीशु स्वर्गमे उठावल गेलाह, एहू बातक ऊपर एहिमे बतायल गेल छैक। तऽ कुल मिला कऽ भेल 4टा बात आजुक अध्याय के मुख्य बात। तहन आउ एहि अध्याय के प्रथम पदक कनेक देखब। जहन शब्दक दिन बीत गेलैक तहन मरियम मागदलनी, याकूबक में मरियम आर सलोमी सुगंधित वस्तुक मोल लेलीह, जे कब्बर पर जाकऽ यीशुक लाशक ऊपर मली वा लगाबी। ई रवि दिनक बड बड़का भोर रहैक आ सप्ताहक पहिल दिन सेहो रहैक। ई स्त्री सब कीमती सुगंधित पदार्थक मोल लेलीह आ ओ सबटा बेकार चलि गेलनि, किएक तऽ प्रभु यीशु मसीह मृत्युमे सँ जी उठल छलाह। देखियौ, ओ सब बड आदरक साथ हुनका मनमे कोनो तरहक पाप वा घृणा नहि रहनि वा कोनो तरहक संदेह नहि रहनि। ओ सब प्रभुके जे ओतऽ लोग कब्बरमे राखि देने रहथि, हुनका ऊपर सुगंध रस मलयके हिसाबसँ लऽ गेल रहनि। मुदा ई बात हुनका सभक नहि भेलै कि बा एना कहियो हुनका सभक मोन पूरा नहि भेलनि। ओ सब ई काज नहि कऽ सकलीह, कारणे प्रभु यीशु मसीह मृत्युमे सँ जीवित भऽ गेल छलाह। एहि बातक ओहिठाम बतायल गेल छैक। प्रभु यीशु मसीह कब्बरमे सँ उठि कऽ कतहु चलि गेल छलाह, एना अहाँ बाजि सकलहुँ हँ। मुदा पवित्र पोथी की कहैत अछि तकरा हमरा लोकनि देखब। सप्ताहक पहिल रोज जहन बड़का भोर रहैक आ सुरुज अखन निकलै पर रहैक, ओ कब्बर पर अयलीह। ओ आपसमे कथा करैत रहली जे हमरा हेतु कब्बर परक मुखसँ पाथर के हटेने अछि। जहन ओ सब देखली तहन हुनका सभक देखाइ पड़लनि जे कब्रक मुँह परसँ पाथर लुढ़कल रहैक। एहि बातक अहाँ 2 पदमे आ 4 पदमे पढ़ि सकलहुँ। शब्दक दिन शनि दिनक साँझमे समाप्त भऽ गेल रहैक, तहन ओ सब सुगंध रस लऽ कऽ कब्बर पर गेलीह। एहि बातक सेहो एहिठाम बतायल गेल छैक। हमर मान्यवर, हमर भाय बहिन, हम अहीँसँ बाजि रहल छी, कनि ध्यान दियौक कि प्रभु कहैत छथि कि हम तऽ जीवित भऽ गेलहुँ हँ, हमरा अहाँ मुअलमे सँ किया खोजि रहल छी? ओ स्त्री सब प्रभुक ऊपर सुगंध रस लेपबाक हेतु गेल छलीह। ई सब वएह स्त्री छलीह जे प्रभुक क्रूसक लग ठाढ़ छलीह। मुदा प्रभु यीशुक मृत्युक बाद हुनक शिष्य सब बा एना कहियौक जतेक हुनक क्रियाशील शिष्य सब रहत ओ सब निष्क्रिय शिष्य बनि गेल छलाह। केओ एहि बातक पुछारी करबाक लेल नहि गेलनि कि प्रभु यीशु मसीह जीवित छथि कि नहि बा जीवित भेला कि नहि। विशेष रूपे एहि बातक सबटा शिष्य कतौ जाकऽ लुका गेल छलखिन। देखियौ, जहन प्रभु यीशु मसीह दैहिक रूपे संसारमे जीवित रहत तो अपन शिष्यक मध्यमे बहुत बेर एहि बातक घोषणा कयने छलाह जे हम मृत्युमे सँ जीवित भऽ जायब आ तेसर दिन उठि जायब। मुदा हुनक शिष्य सभक एहि सब बातक ऊपर वा एना कहियो प्रभुके एहि बातक ऊपर किएक विश्वास नहि भेलनि। ई बड एकटा निष्क्रिय बात हमरा लोकनि प्रभु यीशु मसीह के शिष्य में देख रहल छी। हमर मित्रवर, हमर भाई बहिन, हमरो लोकनि कहियो कहियो सत्यक जानि कऽ सत्य सुनलाक बादो हमरा लोकनि सत्यसँ अपन मनक फेरा कऽ एम्हर ओम्हर लऽ जाइ छी। ई बात नीक नहि अछि। निष्क्रियता मनुखक जिंदगीक लेल एकटा पैघ पाप थिक, एहिमे संदेह नहि अछि। हमर भाई बहिन, निष्क्रियताक पाप अहाँक भऽ सकैछ कि परमेश्वरसँ अलग कऽ देत। ई बात अहाँ नहि हुअ देब। तहन आउ आब आगूक 3-4 पदक देखब आ पढ़ब आ मनन करब। मुदा जहन ओ कब्बरक भीतर गेलीह तहन ओ सब कब्रक दहिना दिस एक युवक के श्वेत वस्त्र पहिर कऽ बैसल देखलीह। ओ सब बड अचंभित भेलीह। ओ युवक हुनका सभक कहलनि, चकित नहि होउ, अहाँ सब यीशु मसीह के खोजि रहल छी जे क्रूसक ऊपर चढ़ावल गेल छलाह। ओ जी उठल छथि, ओ एहिठाम नहि छथि। देखियौ, ई वएह जगह थिक जतऽ यीशुक देहीके लोक सब राखने रहथि। एहि बातक देखियौ एहिठाम बतायल गेल छैक। अर्थात एकटा गवाहीक रूपमे ओहिठाम एकटा स्वर्गदूत बैसल छथि जे ओहि स्त्री सबके बता देलखिन कि प्रभु यीशु मसीह आब मृत्युमे नहि छथि, आब ओ जीवित भऽ गेल छथि। हमर भाई बहिन, हम ओहि स्त्री सबके एहि बातक लेल धन्यवाद दऽ रहल छियनि कि ओ स्त्री सब एतेक साहस कऽ कऽ ओतऽ गेली। तैँ हुनका एहि बातक जानकारी भेटलनि कि प्रभु यीशु मसीह मृत्युमे संजीवित भऽ गेल छथि। मुदा अहाँ जाउ आओर हुनक शिष्य सभक आओर पत्रसक कहियौ जे ओ अहाँ सब पहिनहिए गलील प्रदेशक दिस जा रहल छथि, जेना यीशु अहाँ सँ पहिनहिए बाजि चुकल रहथिन। अहाँ सब हुनका ओते भेंट करब। ओतऽ या एना कहियौ कि एहिठाम प्रभु यीशु मसीहक ओहि भविष्यवाणीक विषयमे पूर्णता भऽ रहल अछि कि ओ अपन शिष्य सबके जेना बाजने रहथिन कि अहाँ सब चलि जाउ गलील प्रदेशक दिस, ओते हम अहाँ सबसँ भेंट करब। हमर मित्रवर, हमर भाई बहिन, की अहाँ प्रभुके एहि बातक ऊपर विश्वास करैत छी? ओ कब्बर जतऽ प्रभुके राखल गेल रहनि ओ निकलि कऽ के राखि कऽ हटा देने रहैक, के हटौने छलैक, एहि बातक ऊपर ओ स्त्री सब विचार नहि कयली। मुदा एहि बातक ऊपर हुनका बड्ड खुशी भेलनि कि प्रभु यीशु मसीह जीवित भऽ गेल छथि। हमरो सभक खुशी एहि बातक होयबाक चाही कि प्रभु यीशु मसीह हमरा सभक कारणे मृत्यु तऽ जरूर प्राप्त कयलथि, मुदा ओ जीवित भऽ गेल छथि, जाहिसँ हमरा लोकनि हुनका दिस आशाक साथ देख सकैत छी कि प्रभु यीशु मसीह सब मनुख जाति के आशा छथि। आशा के महान पराकाष्ठा पर प्रभु यीशु मसीह अखन बैसल छथि। हमर भाई बहिन, एहि तरह अहूँ बुझि सकलहुँ हँ। ओ स्त्री सब सुसमाचारक प्रचारक हेतु पूर्व कालसँ प्रयुक्त कयल गेल छलीह, अर्थात सब अपन काजक पारितोषिक पायत। एहि बातक प्रभु यीशु मसीह कहने छथि। मुदा हुनका सभक हुनक काजक पारितोषिक भेटलनि। अहाँ बता सकलहुँ हँ, ओ कब्बरसँ निकलि कऽ भागि गेली, किएक तऽ हुनका सभक कपकपी और घबराहट हुनका ऊपर भेलनि। आब ओ जा कऽ एहि बातक घोषणा करैत छथि कि प्रभु यीशु मसीह मृत्युमे सँ जीव उठल छथि। एहि बातक अहाँ देख सकलहुँ हँ जे संदेश वाहक स्त्री सभक प्रभुक जी उठलाक संदेश देने रहथि। ओ बड्ड जोर दऽ कऽ एहि बातक सेहो बाजने रहथि जे ओ आब ओहिठाम नहि छथि, ओ जीवित भऽ गेल छथि। ई बात ओ पतरसक जा कऽ सेहो बतौलखिन। तेँ बतायल गेल छैक कि ओ स्त्री सब संसारक पहिल सुसमाचारक प्रचारक छथि। देखियौ प्रभु हुनका कतेक महान संज्ञा देलखिन आ कतेक आदर देलखिन, एहि बातक ऊपर अहाँ विचार करियौक। हमर मित्रवर, हमर भाई बहिन, की अहाँ एहि तरहक बात नहि सोचैत छी? की अहाँ नहि चाहै छी कि प्रभु अहाँके आदर करें? मुदा एहि बातक बखान सबटा पाण्डुलिपिमे तऽ नहि कयल गेल छैक, मुदा जाहि बातक ऊपर हमरा सब विश्वास करैत छी ओ थिक परमेश्वरक वचन। मुदा एकटा अन्तर्दृष्टिमे अहाँ एहि बातक बुझि सकलहुँ हेँ। ओ अन्तर्दृष्टि थिक प्रभु यीशुके मसीहके रूपमे स्वीकार करनाइ। पतरस जे हुनका बेर बेर इनकार कयने छलाह, आरम्भिक कालमे हुनका बेर बेर स्वीकार सेहो कयने छलाह, आब ओहि पतरसक मन कतऽ छनि? की ओ प्रभु यीशु मसीहके फेर अपन उद्धारकर्ताक रूपमे ग्रहण करताह कि नहि? ई एकटा बड्ड पैघ प्रश्न अछि। प्रभुके मृत्युंजय स्वरूपक दर्शन, कनि एहि बातक ध्यान दियौक, प्रभुके मृत्युंजय स्वरूपक दर्शन और स्वर्गारोहणक बखान हमरा लोकनि एहि अध्यायमे देख रहल छी। हमरा सब अध्ययन कऽ रहल छी। सप्ताहक पहिल रोज भिनसर होइते यीशु जी उठलाक बाद सबसँ पहिने मरियम मागदलनीक, जिनका में से प्रभु यीशु मसीह के साथ दुष्टात्मा के निकालने रहत, दर्शन देलनि। आगूक पद में अछि, आ ओ गेलीह और हुनक शिष्य लोकक जे सब शोकाकुल रहत और कानैत रहत ई समाद देलनि। हम एहिठाम एकटा बातक पढ़ि कऽ बड दुखित होइत छी कि हुनक शिष्य सब शोकाकुल छलाह आ कानैत रहत। ई बात नीक नहि भेलैक हमरा हिसाबे, किएक तऽ ओ सब प्रभु यीशु मसीहक शक्तिके बेर बेर अपना आँखिसँ दर्शन कयने छलाह आ हुनका मालूम छलनि कि प्रभु यीशु मसीह जे किछु कहैत छथि ओ नीक कहैत छथि बा सत्य कहैत छथि। मुदा हुनका सभक एहिके बादो किया केहन मन भऽ गेलनि जे ओ सब जाकऽ शोकाकुल भऽ कऽ आ कनैत रहथि। ई एकटा बात नीक नहि भेल हमरा हिसाबे, किएक तऽ ओ सब प्रभुक शक्तिक जानलाक बादो एहि तरहक अवज्ञा किएक प्रभुक दृष्टिमे कऽ रहल छलखिन। हमर भाय बहिन, कहियो कहियो हमरो सब प्रभुक जानलाक बादो प्रभुसँ अवज्ञा करैत रहैत छी। मुदा जहन शिष्य सब एहि बातक सुनलथि जे यीशु जीवित छथि तऽ ओ सब विश्वास नहि कयलथि। ओ मरियम हुनका देखने छलीह। आब देखियौ, दोसर बात एहिठाम फेर उठि रहल अछि कि हुनक शिष्य सब ई जानलाक बादो कि प्रभु यीशु मसीह मृत्युमे सँ जीवित भऽ गेल छथि, हुनका सभक विश्वास नहि भेलनि। ई देखियौ, एकटा दोसर खराब बात हमरा लोकनि देख रहल छी। किएक तऽ प्रभु यीशु मसीह अपन दैहिक अवतरणक कालमे बहुत बेर बा एना कहियो कि बेर बेर अपन शिष्य सभक कहने रहथि कि हम मृत्युमे सँ तेसर दिन जी उठब। एकर मतलब तऽ इएह भेलैक कि हुनका सभक विश्वास नहि भेलनि। तकरा बाद यीशु दोसर रूपमे दू शिष्यक दिखाई देलनि जहन ओ सब गामक दिस जाइत रहथि। एहि बातक अहाँ 12 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। श्रीमान मरकुस एहिठाम एहि बातक बड्ड स्पष्ट जकाँ बखान कऽ रहल छथि जे ओ वंशावलीक क्रमबद्ध रूपेँ ग्रहण नहि करताह। डॉक्टर लूक ओहि विलोचनक बा एना कहियो ओहि बातक एहि तरह स्पष्ट बखान कयने छथि जे बाट इमैनुएलक दिस जाइत रहैक। तहन प्रभुमे बनल रहलाक बाद अहाँ एहि बातक बुझब कि इमैनुएल अहाँक संगे छथि कि नहि, अर्थात प्रभु अहाँके संगे छथि कि नहि। एहि आत्मदर्शनक, एहि आत्मिक दृष्टिक अहाँ एहिठाम प्रयुक्त रूपमे ग्रहण कऽ सकलहुँ हेँ। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, की अहाँ एहि बातक अवलोकन अपना दृष्टिसँ करबाक इच्छा राखैत छी? ई अहाँक ऊपर अछि। मुदा हमर काज अछि जे हम एहि सभटा बातक अहाँके बताबी, किएक तऽ हम अहीँक भाय थिकहुँ हेँ, तैँ ई बात हम अहाँके बता रहल छी। आ ओ जा कऽ सेहो दोसर शिष्य सभक एहि बातक विषयमे समाचार देलनि, मुदा ओ सब हुनको बातक ऊपर विश्वास नहि कयलथि। देखियौ, दोसरो बेर हुनका सभक मनमे प्रभुक प्रति विश्वास नहि जागृत भेलनि। तकरा बाद ओ 11 अपन शिष्यक देखाई पड़लनि जहन ओ सब भोजन करबाक हेतु बैसल रहथि। यीशु हुनका सभक हृदयक कठोरता और अविश्वासक कारणे डाँटलखिन, किएक तऽ जे प्रभुक जीव उठलाक बाद हुनका देखने रहथि ओ सब हुनका ऊपर विश्वास नहि कयलथि। ई बात कनेक प्रभुओके नीक नहि लागलनि, तैँ ओ अपन शिष्य सभक डाँटलखिन कि यौ, अहाँ सब कतऽ छी? देखियौ तऽ हम अहाँक सामनेये ठाढ़ छी, एहिके बादो अहाँ हमरा ऊपर विश्वास नहि कऽ रहल छी। मरकुसक रचल सुसमाचार तकर 16 अध्यायक 13 आ 14 पदमे ई बातक बतायल गेल छैक। जेना हम शुरुएमे आरम्भेमे बाजि चुकल छलहुँ हेँ जे हमरा लोकनि आजुक दिन अंतिम अध्यायक अध्ययन कऽ रहल छी। अब अहाँ एहि बातक एहिठाम बड स्पष्ट आ प्रकाश रूपेँ दृष्टि पाबि सकलहुँ हेँ वा कऽ सकलहुँ हेँ कि प्रभु अहाँक संगे छथि। अर्थात श्रीमान मरकुस बड स्पष्ट जकाँ अपन क्रियाशील, गतिमान आ शीघ्रगामी सुसमाचारक प्रचार कऽ रहल छथि। किएक तऽ हुनका एहि बातक विश्वास रहनि कि प्रभु यीशु मसीह बिनु केओ एहि संसारसँ उद्धारक बात नहि बता सकैत छथि। अब हमरा सब प्रभुक महान आज्ञाक सुनब। ओ छल सुसमाचारक प्रचार। एहि बातक अहाँ 15 पदमे पढ़ि सकलहुँ हेँ। प्रभु यीशु हुनका कहलनि, अहाँ सम्पूर्ण जगतमे जाकऽ सब सृष्टिके लोकसँ सुसमाचारक प्रचार करब। एक बेर एहि पदक हम आओर पढ़ि रहल छी, कनिक ध्यान दियौक। प्रभु यीशु हुनका कहलनि, अहाँ सम्पूर्ण जगतमे जाकऽ सब सृष्टिके लोकमे सुसमाचारक प्रचार करू। अर्थात प्रभु यीशु मसीह अपन शिष्यके ई सबसँ पैघ आज्ञा देलनि कि अहाँ सुसमाचारक प्रचार करू। यह प्रभावक बात ओ बड स्पष्ट भऽ सकैछ। एहि बातक श्रीमान मरकुस बड स्पष्ट जकाँ हमरा सब गोटेके बता रहल छथि। जेना हम आरम्भमे अहाँसँ बाजि चुकल छी कि श्रीमान मरकुस बड शीघ्रगामी, प्रखरवादी, कोनो बातक लुका छुपा कऽ नहि, मुदा स्पष्ट वक्ता अहाँ बाजि सकलहुँ हेँ बा मुदा विनम्र आ विनीत वक्ता रहथि, एहिमे सन्देह नहि थिक। स्पष्ट जरूर बजैत रहथि, मुदा ओ विनीत छल, एना कहियो समर्पित छलाह आ सरल छलाह, एहूमे कोनो सन्देह नहि थिक। सरल विनीत भावसँ श्रीमान मरकुस एहि बातक बता रहल छथि। हमर भाय बहिन, जँ अहूँ प्रभुक एहि बातक सरल रूपेँ देख रहल छी, विनीत भऽ कऽ देख रहल छी, तहने अहाँ एहि बातक दोसरोके बता सकलहुँ हँ। एहिठाम 16 पदमे एना बतायल गेल छैक, जे केओ विश्वास करताह आ बपतिस्मा लेताह हुनके उद्धार हेतनि। एहिठाम प्रभु यीशु मसीहक अंतिम आज्ञाक विषयमे हमरा लोकनि देख रहल छी। श्रीमान मरकुस प्रभु यीशु मसीह की अंतिम आज्ञा का बड छोट शब्द में, बड सरल शब्द में, बड उदार शब्द में बा ई बात जरूर अछि, एहिके बाद अछि कि ओ बड आज्ञा के तरह बता रहल छथि कि प्रभुक आज्ञा छनि कि जे केओ बपतिस्मा लेताह हुनके उद्धार हेतनि। अर्थात प्रभुक अंतिम आज्ञाक जे पूर्णता नहि करथिन हुनक उद्धार नहि हेतैक। हमर भाय बहिन, हमर मित्रवर, एकर अर्थ जँ अहाँ लगाबी तकर अर्थ यैह भेल कि प्रभुक अंतिम आज्ञा छनि कि हुनका मानि कऽ हुनका नामसँ बपतिस्मा लेत तहने हुनक उद्धार हेतैक। ई प्रभुक अंतिम आज्ञा अछि जे श्रीमान मरकुसक माध्यमसँ हमरा सब गोटेक बीचमे आबि रहल अछि। तकर जँ आगूक पदमे देखबै तऽ एहिठाम हमरा लोकनि एहि सन्दर्भमे दोसरो सब पोथीमे देख सकैत छी जतऽ एहि बातक विषयमे बतायल गेल छैक। विश्वास करऽवला की चिन्ह होइत जे ओ हमर नामसँ दुष्टात्माक निकालत आ नव-नव भाषाक बाजत, साँपक उठा लेत, जँ ओ जहरो पान कऽ लेत तऽ हुनका किछु हानि नहि हेतनि। ओ बीमार लोकक ऊपर हाथ रखताह आ बीमार मनुख नीक भऽ जेतीक। एहि बातक 17 18 पदमे बतायल गेल छैक। प्रभु यीशु हुनका सभसँ कथा करलाक बाद कहलखिन कि अहाँ सब किएक हमरा पर अविश्वास कऽ रहल छी। प्रभु यीशुक ई आज्ञा हमरा सब गोटे जँ मानी तऽ बड नीक होइत। शिष्य सब निकलि कऽ सब ठाम प्रचार कयलथि। प्रभु हुनका संगे काज करैत रहलाह। ओ ओहि चिन्हक द्वारे जे हुनका साइत-साइत होइत रहनि, वचनक द्वारे ठाढ़ होइत छलाह। हमर मित्रवर, आब आजुक दिन हम एहिठाम रुकि जायब। फेर अहाँसँ दोसर दिन कथा हैत। प्रभु यीशु मसीहक नेह, हुनक प्यार आ हुनक अनुराग अहाँक जिनगीमे सदिखन बनल रहैक। आमीन।